नमस्कार, आइ हमसब सुपौल जिलाके सुखपुर गाँवके तिलकेश्वर तिल्हेश्वर महादेव मंदिर पर एलहुँ हन और हिनकर महिमाके बारेमे हमसब बहुत ज़्यादा सुनै छलहुँ और आइ भगवानके एहन कृपा मिलल, महादेवके कृपासँ आइ हमसब एहि जगह पर पहुँचलहुँ हन और एहिके बारेमे जानकारी प्राप्त करब। हमरा साथ सर जुड़ल छथिन। सर, मंदिरके बारेमे हम बहुत ज़्यादा नाम सुनै छियनि, महादेवके बारेमे बहुत ज़्यादा चर्चा छनि। अंकुरित छथिन या फिर हिनकर स्थापना भेल? महादेव छथिन 300 साल पुराना छथिन। 300 साल पुराना छथिन। 300 से कम। आ ओकर बाद उत्तरोत्तर एकर विकास होइत चललैए। और की कुछ पूछू हमरा पॉइंट से हम बतायब। एहिके विकास जे भेलैए तऽ हिनकर किछु खासियत हेतै ने महादेव मंदिरके? लोक जेना जे जे मनोकामना लए कऽ आबै छै ओ पूर्ण होइ छै। कियाकि झारखण्डमे महादेव मंदिर जे छथिन तऽ ओतऽ जे कामना लऽ कऽ जाइ छथिन से पूरा होइ छै। एतऽ ओहिसँ कम नहि छै। एतऽ हँ। और की की खासियत छनि हिनकर? हिनकर किछु खासियत हेतनि, जेनाकि मतलब कहियो जेना सावनमे जे छै से काफी ज्यादा जल चढ़ायल जाइ छै बहुत ज्यादा। महादेवके। सावनमे एतऽ काँवर आबै छै, काँवर चढ़ायल जाइ छै। उनके पिताजी कामर, कामर जे आबै छै, कामर कोन समयमे आबै छै? सावन। जेना हमरा सबके छै जे रामनवमीमे हमसब नहि, जल नहि, उठेलहुँ। सावन। अहाँ सबके सावनमे? सावन। सावनमे मतलब काफी भीड़ रहै। काफी ज्यादा भीड़ रहै। कतेक कमरथुआ आबै छथिन? करीब करीब मिला जुला कऽ लाखों आदमी से। नहि, लाख नहि। कमरिया लगभग 500 लगभग आबै छै। 500। 500 से 1000 के बीच। हाँ, 1500। तऽ जल जल उठाबै छियै? मुंगेर घाट। मुंगेर आबै छै। मुंगेर घाट। मुंगेर घाट। मुंगेर घाटसँ जल उठा कऽ लाबै छियै? कमरिया 500 आबै छै। हरेक सोमवार 1000 से 1200 मोटरसाइकिल जे छै से मुंगेर घाट से जल लए कऽ आबै छै, मोटरसाइकिल से जल लए कऽ। हर सोमवार, यानी सावनमे? सावनमे। आओर हमरा सबके ओहिठाम नरक निवारण चतुर्दशी बहुत भव्य मेला लागै छै। नवक निवारणी चतुर्दशी एकादशीमे? माघमे। शिवरात्रिमे। शिवरात्रिमे। एहि शिवरात्रि। दू अवसर पर पूरा मेला लगै छै। चतुर्दशीमे तऽ अलौकिक भीड़ होइ छै, 2 लाख 4 लाखके भीड़ रहै छै। 2 लाख 4 लाख? फेर एतेक एतबी कम्पाउंड? बाजार से बाजार इलाका से छै। भीड़ जाम रहै छै। मंदिर के कनि हल्का घुमा के सेहो देखा देब। बाजार से गाड़ी घोड़ा ओतहि बंद रहल। गाड़ी घोड़ा पहिलैये बंद, चौक छै। 2-3 किलोमीटर पहिलैये, कियाकि 1000 2000 आदमी नहि। अहाँ सब कहै छियै 1 लाख 2 लाख आदमी तऽ बहुत। एहिठाम जे छै से हरेक सोम आ पूर्णिमाके भव्य श्रृंगार होइ छै। भव्य श्रृंगार होइ छै महादेव। सोमवारके आ पूर्णिमाके। जवाब नहि, 25-50 हजार रुपया खर्चा छै, लाखों रुपया खर्चा। हर सोमवारी के मतलब जे छै से जकरा जे अपन श्रद्धा छै श्रृंगार कराबै होइ छै छै। शाममे। शामके श्रृंगार होइ छै आ पूर्णिमामे। पूर्णिमा। तकर बाद हर सोमवार रोज वितरण भेल, प्रसाद वितरण भेल। प्रसाद वितरण। और इएह हिनकर महिमा छनि महादेव मन्दिरके, कियाकि हमसब दरभंगा जिलासँ आबै छी और सुपौल जिलाके जे छै से मन्दिरके बहुत ज्यादा नाम जानै छी, तऽ ताहि लऽ कऽ सोचलहुँ जे एक बेर दर्शन करी। नहि, और खुशी भेल जे अहाँ सब एलहुँ, एहिठामका प्रचार प्रसार होय। निश्चित। हमर अहाँके जे छै पर्यटक स्थल एहि दुआरे नहि बनि पाबै छै कियाकि एहिके कोनो प्रचार प्रसार होइ या फेर कोनो महिमाके जे छै से महिमा नहि भऽ पाबै छै। ताहि लऽ कऽ जे छै से हमर अहाँके जे मनोकामना लए कऽ आबै छै ओकरा जे मनोकामना लऽ कऽ आबै छथिन एहि मन्दिरमे पूरा होइ छै। हृदयसँ आबू।